भेलै एहि सरकार के। आइ मधेश के सीधा साधा गरीब जनता नागरिकता के लागी छटपटा रहल छै। ई बहुमत के सरकार, एकरा पास में तो बहुमत छै, किया नहीं ई नागरिकता विधेयक पास करे छै? हम सब कहि रहल छियै जे अहाँ मधेश के जनता के जे हक अधिकार के विषय छै तेकरा जल्दी से जल्दी संबोधन करू, लेकिन ई सुनि नहीं रहल छै। ताहि दुआरे नागरिकता के विषय के बात, किसान के बात, महिला के बात, युवा के बात, केकरो बात पर ध्यान कनिको नहीं दऽ रहल छै, कोनो सुनवाई नहीं कऽ रहल छै। ताहि दुआरे नेपाली कांग्रेस ई सब बात के विचार करैत आइ ई विरोध प्रदर्शन कार्यक्रम हम सब रखने छी। ततबे नहि, अपने सबके मालूम है कोरोना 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 कहलकै, आइ करीब करीब 10 महीना भऽ गेलै। जे आदमी मरि जाइ छै तऽ 4 दिन बाद में ओकर पुष्टि होइ छै कोरोना, कहै छै कोरोना से मरि गेलै। आ जे कर जे जनता के जे बुझबै वाला बात होइ छै तऽ मानि लिअ 10 महीना तक बिजनेस व्यापार सब बंद कऽ देलकै तऽ कतऽ से लोक कर बुझेतै? जहिना मरला के बाद में जे 4 दिन बाद में कहै छै एकरा कोरोना छलै हँ, तऽ तहिना आब मरला के बाद में कर बुझौ ई सरकार। आरो चीज कहै छै मरला के बाद में, आ एहि सरकार के जे होइ छै सब चीज लोक कतऽ से देतै पहिले? ताहि दुआरे ई कोरोना के समय में नहि कोनो जांच पड़ताल छै, नहि जनता के कोनो सुविधा छै। अरबों अरबों के बजट जे कोरोना के नाम पर आयल छै, उ बजट की भेलै, उ बजट कतऽ गेलै, ई हमसब पूछऽ चाहै छियै। एहिठिमा लग में अपने झापा में देखियौ अरब के अहाँके टावर बने है, ओहि टावर पर से अहाँके देखते चारू बगल कथी देखते? सप्तरी जिला में देखते तो एहिठिमा के किसान के खेत में किसान भरि साल खेती करते, मल खाद नहीं देते तो उ बेचारा तो ओहिना मरते। तो वही टावर से कथी देखऽ चाहै छै ई सरकार? केपी ओली के अपन गृह जिला छै, ओहिठिमा अरब के बजट जाओ, आ एहिठिमा लग के जिला सब छै जाहिठिमा बहुत समस्या छै। यहाँ सप्तरी में अखनी हम राजविराज सदर मुकाम में देखलियै हँ जे जब रौदा उड़े है तो जनता अहाँके गर्दा से मारल जाइ है, जब अहाँके पानी पड़े है तो चले वाला लोग अहाँके थाल खींच ऐसे अहाँके उ पीड़ित हुआ पड़े है। तो कहू ई समस्या सब समाधान केनाइ ई सरकार के काम छियै कि नहीं छियै? ई सरकार आँखि में पट्टी बांधि कऽ कान में तेल धऽ कऽ सुतल छै। आब हम सब चाहै छियै, हम सब कहै छियै जे तू 10 महीना तक कोरोना के बहाना कऽ कऽ कहली जनता आंदोलन नहीं करे, जनता के कहली घरे में रह, नहीं तो तोरो कोरोना भऽ जेतौ, मरि जेबै, एकर इलाज नहीं है। और एहिठिमा राजविराज में हम पढ़ने रहिए पत्रिका में जे कोरोना में जे अहाँके क्वारेंटाइन में जे रखने रहे, और तो और चीज छोड़ि दियौ, जे हाथ धोए के लागी साबुन पानी तक के व्यवस्था नहीं करे वाला ई निकम्मा सरकार, एकर विरुद्ध में अब सारा जनता के उतरऽ पड़तै। जब तक हम सब सारा नहीं उतरबै, जहिना ई 3 साल तक ई बाँस के छाला ओढ़ि कऽ जहिना गधा खेत खेलकै सएह ई खा रहल छै। आब सब कोई के मिल कऽ एकरा उघार कऽ कऽ हमरा सब अपन हक और अधिकार के लेल सब आदमी एकजुट हुअ पड़तै। हमरा सबके अपने आप के बुलंद करऽ पड़तै। कहावत भी छै, खुद को कर बुलंद इतना, खुद को कर बुलंद इतना कि खुदा बंदे से पूछे बता तेरी रजा क्या है। ये आंदोलन के मजबूत करू, आंदोलन के बुलंद करू, और आंदोलन के द्वारा ये बहिरा सरकार, ये गुंगा सरकार के अपन बात सुने के लागी हम सब बाध्य करी, तब मात्र ई सरकार सुनत। आप जे जहिना ई कहैया घरे में रह, नहीं तो तोरा कोरोना पकड़ लेतौ, मर जेबा, कहै छै जो डर गया सो मर गया। डरू नहीं, आब डरे के काम नहीं छै। आब किसान सबके भी उतरऽ पड़लै आंदोलन में, मल खाद नहीं दै छै कथी लए? ई बहुमत के सरकार एहिठिमा सिरा सप्तरी में मल खाद के फैक्ट्री के व्यवस्था नहीं कऽ सकै छै। जतऽ किसान सब छै ज्यादा से ज्यादा ओहिठिमा तऽ किसान मुखी बजट आनि कऽ व्यवस्था तऽ करना चाही ने। कोन चीज रोकि रहल छै? और जोरसँ से किया तऽ हमरा सबके वेदो शास्त्र में कहै छै जे मंत्र उच्चारण अपने जते शुद्धता के साथ जोर से करबै ततेक वातावरण शुद्ध होइ छै। और नेपाली कांग्रेस पार्टी एहि देश के पहिल पार्टी छियै, सबके राजनीति सिखेनहार पार्टी छियै। ताहि दुआरे अपना सब हम ओहुना कहै छियै, एहिठिमा मधेश में कहावत भी छै जे पंथ पड़े है तो पुरने चाउर पंथ पड़े है। आइ देखियौ, आइ हम जतऽ भी जाइ छी हर जिला में तऽ सब आदमी बुद्धिजीवी से बात करै छी, नागरिक अगुआ सबसे बात करै छी, नागरिक समाज से बात करै छी, शिक्षक समाज, विद्यार्थी समुदाय हरेक से बात करै छी। सब कोइ कहै छै जे नहि, आब हम सब बुझि गेलियै, आब कतबो किछो भऽ जेतै हमरा सबके कोइ कतबो सिखौतै, पढ़ौतै, खियौतै, पियौतै, हम सब नहि मानबै। आब कहिया हेतै चुनाव? चुनाव हेतै तऽ हम सब नेपाली कांग्रेस के पक्ष में मतदान करबे करबै, करबे करबै, करबे करबै। ई कम्युनिस्ट सरकार के देख लेलियै, आब हमरा सबके नेपाली कांग्रेस के सरकार चाही। ताहि दुआरे हम किसान भाई बहिन सबके कहऽ चाहै छियै, अहाँ सबके कहऽ पड़तै जे सरकार किसान के हित में नहीं है उ नेपाल सरकार नहीं भऽ सकै छै। जे सरकार महिला एहि रेप में पड़ल छै, जकरा न्याय नहीं दऽ सकै छै, उ महिला के हित नहीं करे वाला सरकार, उ नेपाल सरकार नहीं भऽ सकै छै। आ युवा सब जे देश में छै उ बेरोजगार छै। जे सरकार युवा के रोजगारी नहीं दऽ सकै छै, युवा प्रति संवेदनशील नहीं छै, उ नेपाल सरकार नहीं भऽ सकै छै। ताहि दुआरे अब किसान भाई बहन के कहऽ पड़तै, जो किसान का बात नहीं सुनेगा, जो किसान का मांग नहीं सुनेगा, जो किसान को मल खाद आपूर्ति नहीं करेगा, जो किसान से टकराएगा वो सरकार चूरम-चूर हो जाएगा। जो महिला से टकराएगा वो सरकार चूरम-चूर हो जाएगा। जो युवा से टकराएगा वो सरकार चूरम-चूर हो जाएगा। जो नेपाली कांग्रेस से टकराएगा वो सरकार चूरम-चूर हो जाएगा। ताहि दुआरे हम सब सब कोइ एकजुट भऽ कऽ ई निकम्मा, ई निठल्ला, ई सरकार जे जनता के दिन दहाड़े लूटि रहल छै, दिन दहाड़े जनता के ठगि रहल छै, ओहि सरकार के जल्दी से जल्दी हम सब एहिठिमा कोसी पार और बलान पार फेंक दी। ई काम हमरा सबके रहि गेलै। आइ सब कोइ संकल्प लिअ, सब कोइ दृढ़ अठोट करू, सब कोइ क्रिया कसम खाओ जे एहि सरकार, ई सरकार जहिना हमरा सबके चैन से नहीं रह देने है, तहिना हमहूँ सब एहि सरकार के चैन से नहीं रह देबै। एहि सरकार के जल्दी से जल्दी लगे में कोसी छै, लगे में बलान छै, ओहि में हम सब क्रियाक्रम कऽ कऽ फेंक देबै। ई संकल्प आइ के दिन में करै और अपने सब बहुत ध्यान पूर्वक हमर बात सुनि देलहुँ हँ। हमरा तऽ मनो खराब छल गऽ, बोखारो लगल है, तऽ बोखार लगल है तऽ फेर कोइ कतेक कोरोने है डर से भागि जेबै, ताहि दुआरे नहि कहलहुँ बोखार लगल है। मनो खराब है तैयो जे हमरा पार्टी कहलहुँ अपने के सप्तरी जिला जाइके है। सप्तरी जिला से हमरा एतेक प्रेम है, एतेक लगाव है, एतेक सद्भाव है। देखियौ एतेक घुमलियै बजलियै, हमरा बुझाइ हमर बोखारो आब उड़ि गेलै अपने सबके आशीर्वाद से। एहने आशीर्वाद सब दिना दैत रहियौ, इएह बात कहैत विदा होबऽ चाहै छी। और सप्तरी जिला नेपाली कांग्रेस कार्य समिति, लेडी संघ, महिला संघ, तरुण दल, सब साथी सब जे एते मेहनत के लिए हम सबके अपना तरफ से नेपाली कांग्रेस केंद्रीय कार्य समिति से बहुत बहुत हार्दिक बधाई देबऽ चाहै छी। धन्यवाद, जय नेपाल। और हम 3 बेर कहब, नेपाली कांग्रेस अपने सब जतेक आ फेर साँझ पड़ल जाइ छै घर में जाकर खेबे करबै, जतेक बल बुता है जोर से जिंदाबाद करबै। नेपाली कांग्रेस जिंदाबाद, नेपाली कांग्रेस जिंदाबाद, नेपाली कांग्रेस जिंदाबाद। धन्यवाद, जय नेपाल।